मलंगिया महोत्सव के 5 दिन और एतऽ लागि रहल छलै जेना कोनो बड़का उत्सव भऽ रहल अछि और सब गोटे उत्साहपूर्वक एहिठाम छलथि हेँ। दिल्ली के राजघाट गांधी दर्शन और ओहिमे लगातार 35टा नाटक, ताहिमे काश्यप कमल हमरा संगे छथि जे अछिंजल के संस्थापक छथि। हुनकासँ जनबनि जे केहन अहाँ सबके तैयारी रहलै और की उत्साह छलै और तकरा कोन तरहे पूरा होइत देख रहल छियै पूरा कार्यक्रम। लगभग जनवरीसँ हमसभ एहिमे लागल छी आओर उत्साह तऽ ई छलै जे घर परिवार सभ किछु बिसरि गेल छलियै। आओर चूँकि हमरा लेल तऽ एगो विशेष स्थिति ई अइ जे महेन्द्र मलंगिया हमर गुरु छथि आओर काश्यप कमल हमर नाम देनहारो महेन्द्रे मलंगिया छथि। तऽ ई होइ छै जे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर् देवो महेश्वर, तऽ हमरा लेल तऽ एकटा समर्पणके चीज छलै। आओर एहि तरहक आयोजन जँ सिर्फ हमर व्यक्तिगत रूपसँ गुरु छलाह तऽ हमर व्यक्तिगत छलाह, मुदा जँ समग्र मैथिल समाज आओर संस्कृतिके देखबै तऽ ई एकटा समस्त एकटा मैथिल होइके नाते सेहो एगो जिम्मेदारी बनि जाइ छै जे मैथिली संस्कृति आओर मैथिली रङ्गमञ्च नाटक खास कऽ विश्व रिकॉर्ड जे बनतै, गिनीज बुकमे जेतै, तऽ ओहिमे की कहू, जी जान लगा कऽ लागल छलहुँ हेँ। आइ सफलता भऽ रहल छै, सम्पन्न भऽ रहल छै, अन्तिम दिन छै, तऽ हमरा सबके लगैए जे एकटा बड़का पैघ जीवनमे एहिसँ पैघ काज एखन तक नहि कयने छलहुँ हेँ जे आइ कऽ कऽ समापन कऽ रहल छी सफलतापूर्वक। एकटा बहुत बड़का जिम्मेदारी छलै आओर ऑफ द कैमरा हिनकर पत्नी जी हमरा कहि रहल छलथि जे लगभग 3 महीनासँ परेशान छथि एहि महोत्सवके लऽ कऽ। तऽ ई बात छै जे जाहि तरहके डेडिकेशन छलै जे अहाँसभ एकर तैयारी कऽ रहल छलहुँ तकरा बहुत नीकसँ हमसभ अहाँ सबके नाटक सबके मंचन होइत सेहो देखलहुँ हेँ। आओर आज आइके जे अहाँके भूमिका छलै ओहि लए तऽ सचमे हम जतेक प्रशंसा करी हमरा शब्द नहि अछि। आओर अहाँके ई जे को पार्टनर छथि हिनको हमरा बहुत नीक लागल जे अहाँसभ एतेक नीक एक्टिंग केलहुँ। अहाँ अपन परिचय आओर एहि कार्यक्रमके केना देख रहल छी, एतेक रास नाटकके मंचन अहाँ सब केलियै? जी, हमर नाम सुनीता झा भेल आओर ई पूरा मलंगिया महोत्सव एगो बिल्कुल त्यौहार जकाँ बनि कऽ एलै हँ, जतऽ कि हमसभ कतेक सालसँ किछु लोकसभ मिल नहि पाबै छलियै, ततऽ हमसभ एक जगह इकट्ठा भेलियै। एतऽ लोक नाटको देखै लए आबि रहल छै, साथमे ई खुशीसँ अबै छै कि आइ ई जगहपर दरभंगा, बेगूसराय, जतऽ जतऽ छै नेपाल उपाल हर जगहके लोकसभ एक जगहपर छै आओर ई मिलनाइ छै हमरा ख्यालसँ 5-10 साल लागि जेतै ककरो एक दूसरासँ मिलैमे, से सब एक जगह आबि कऽ मिल रहल छै। हँ, ई बहुत बढ़िआँ रहलै एतऽ। बाकी सबके उत्साह कते देखलियै एहि कार्यक्रम? एतेक धूप, एतेक गर्मीमे एहन मतलब टेम्परेचर चलि रहल छै आओर एहन रौदमे लेडीज तक हाउस वाइफ जतेक छै सबके सब आबि रहल छै। बहुत बढ़िआँ भीड़, अरेंजमेंटो बहुत बढ़िआँ छै, सब ठीक छै। कार्यक्रमके तैयारीमे सेहो अहाँके सहभागिता छलै आओर नाटकके तऽ खैर कोनो बाते नहि। आजुक जे मंचन छलै ताहिमे 5 दशकके एक सङ्गे मने भूमिकामे उतारनाइ कतेक कठिन छलै आओर की लागि रहल छलै? अहाँ ओना बहुत बड़का कलाकार छी लेकिन तैयो आइ हम बहुत प्रत्यक्ष रूपे अहाँके देखलहुँ हेँ तऽ हमरा लागि रहल अइ जे बहुत कठिन होइ छै एहि तरहसँ 5 दशकके एके बेरमे एके मंचपर एक समयमे ओहि कलाकारीके उतारि देनाइ। देखियौ, दूटा चीज छै, दूटा पार्ट छै। हम एकटा आयोजक सेहो छलहुँ आओर हम चूँकि रङ्गकर्मी छी तऽ हम एकटा परफॉर्मर सेहो छी। आओर आयोजक एहि सेन्समे जे ई नाटक जे 35टा भेलैए, ई पैंतीसो नाटकके कोऑर्डिनेशनके जिम्मेवारी डे वनसँ आओर आइ अन्तिम दिन छै ओ व्यक्तिगत रूपसँ हमरेपर छल। तऽ 35 नाटकमे हम एकटा ई केलियै जे मैथिली रङ्गमञ्चमे जतऽ जतऽ जे सब स्रोत सुखा गेल छलै, जेना शरीरमे नस सुखा जाइ छै तऽ ओहिना सुखा गेल छलै, तऽ ओहि सबमे इंजेक्ट कऽ कऽ मतलब प्रोत्साहित कऽ कऽ अहाँ बुझि सकै छियै भूपट्टीके आदमी, भूपट्टीसँ एकटा टीम आयल छलै बाबूबढ़ी भूपट्टीसँ यदुवीर यादवके नेतृत्वमे, जाहिमे एको आदमी आइ तक मञ्चपर नहि चढ़ल छलै सिर्फ एगो यदुवीर जीके छोड़ि कऽ। तऽ ओ सब नेताजी सब छलाह जेना पैक्स अध्यक्ष, ओहिमे 2टा पैक्स अध्यक्ष छथि, तऽ हुनका सबके मोटिवेट कऽ कऽ नाटक तैयार करबा कऽ आओर भूपट्टीमे नाटक तैयार भेलै आओर मलंगिया महोत्सवमे एलै। तऽ मने एहि मलंगिया एकटा आयोजन पक्ष ई भेलै। हमर अपन एज ए रङ्गकर्मी अभिनयके पक्ष या निर्देशनके पक्षमे ई छै जे एहि पूरा महोत्सवमे हम मुख्य रूपसँ 5टा नाटकमे पूरा पूरी इन्वॉल्व छलहुँ। नाटक सबके नाम सब? जेना पहिल नाटक हमर अपन जाहिमे हम एक्टिंगो कऽ रहल छलहुँ, सुनीता जी सेहो छली हमरा सङ्गे छथि, सुनीते करे हरान जे आइ देखलहुँ अहाँ सब ई, ओकर बाद टूटल तागक एकटा ओर जे रङ्ग अभ्युदयके प्रस्तुति छलै जकर 11म प्रस्तुति एहिमे भेलै। ओकर बाद भूत एगो नाटक छै जे यात्रीके प्रस्तुति छलै सुप्रीता जीके डायरेक्शनमे। एहि तीनूमे तऽ हम एक्टिंग करै छलहुँ लेकिन कोऑर्डिनेशनमे मैनेजमेंटमे जेना मुँहक काट भूपट्टीसँ जे नाटक आयल छलै ओहिमे हमरा एकटा मेंटोरके रोल अपनाबऽ पड़ल, सब आदमीके मने एनर्जी बूस्ट करैत जे अहाँ नाटक करू, नाटक करू, तऽ ओ गामसँ चलि कऽ एतऽ अयलाह। जेना फटफटिया काका, हँ, एकटा बड्ड पैघ इतिहास रचेलैए एहिठाम, ओ अहाँ आइ नोट करू ओहिपर। कारण एकटा समय छलै जाहिठाम मैथिली रङ्गमञ्चमे स्त्रीके भूमिका पुरुष करै छलै, मुदा एहि मलंगिया महोत्सवमे एकटा नाटक भेलैए जाहिमे बैक स्टेज आर्टिस्टसँ लऽ कऽ ऑन स्टेज तक केवल आओर केवल महिला छलै, जाहिमे 11 9टा पुरुषके भूमिका महिले केलकैए। तऽ आब देखियौ, ब्लैक एंड व्हाइटमे जकरा देखबै तऽ 1976 80 या एखन तकमे मैथिली रङ्गमञ्चमे स्त्रीके भूमिका पुरुष करै छलै, आओर आइ एकटा एहन नाटक हमसभ प्रस्तुत केलियै जाहिमे सिर्फ पुरुषके भूमिका महिला कऽ रहल छै। तऽ जस्ट पलटि गेलै कि नहि दुनिया? तऽ उएह भेलैए मलंगिया महोत्सव। सिर्फ गिनीज बुकमे रिकॉर्ड नहि भेलैए, मैथिली रङ्गमञ्चमे एकटा इतिहास इहो भेलैए जे आइ मैथिली रङ्गमञ्चमे पुरुषके भूमिका करै लए पुरुष नहि चाही, महिला सशक्त छथि। तऽ एहि चीजके केना देखै छियै? चूँकि पहिले बहुत रास ई बन्दिश छलै जे महिला सब घरमे रहथिन, दलान तक हुनकर बहराव नहि छलनि, आओर एखन आब मंच पर महिला सब जा रहल छथि रंगकर्मीके रूपमे। जे नाटकके बढ़ैत जे डेग छै ताहिमे अगर महिला सबके भूमिका आगू बढ़ि रहल छै, तकरा अहाँ केना देख रहल छियै? हम एकरा एना देख रहल छियै जे मिथिलाके विकास या मैथिलीके विकास, मैथिलक विकास जे एखन तक अधूरा छलै, ओ अपन पूर्णता दिस जा रहल छै। आओर सौभाग्य ई छै जे ओहि नाटकके निर्देशिका हमरा सङ्गे छथि सुनीता झा। तऽ ई कहै छलै ने महिला सशक्तिकरण, नहि, मलंगिया महोत्सव महिला समाजके सिर्फ महेंद्र मलंगियाके नाटकक गिनीज बुक नहि भेलनि हेँ, मैथिली समाजके उत्कर्ष दिस जेबाक एकटा बहुत पैघ रास्ता खोललकैए, जकर उदाहरण हम एखन सखी बहिनपा ग्रुप जे केलक ई नाटक तकर देबे केलहुँ हेँ, जाहिमे सिर्फ महिला छलखिन हेँ आओर महिला सब सबके सब हाउस वाइफ पहिल बेर मंच पर स्टेज रंगमंच पर रंगमंच पर पहिल बेर पहुँचै वाली आओर इतिहास रचि देलकै। तऽ ई मलंगिया महोत्सव मैथिली साहित्य, संस्कृति आओर रंगमंचके भविष्यके दरवाजा जे कहै छै से खोलि देलकैए। आब एहि हम सब जे मैथिल छी हुनकर कबिलतीके ऊपर जे एहि कबिलतीके मतलब एहि अवसरके हम कतेक आओर उत्कर्ष दिस लऽ जा सकै छी। ई आब हमरा सब पर छै जे कतेक एकरा भुना सकै छी। तऽ कमल जीके जे आइ नाटक छलनि हेँ जाहिमे एतेक नीक भूमिका भेलै, एकरा हमसब अपन मिथिलामे राजनगर सबमे कहिया देखबै, की आशा कयल जा सकै छै? नाटक तैयार छै। काल्हिए एकटा महेन्द्र महेन्द्र नारायण महेन्द्र लाल कर्ण भाइ साहेब छथि, अग्रज छथि हमरा सबके, जिनका सबके देख कऽ हमसब रङ्गमञ्च दिस जुड़लहुँ, हुनकर एहि तरहक प्रस्ताव आयल छलै। तऽ आब हमसब कोशिश ई करबै जे जतेक नाटक, 35टा नाटक तैयार छै मैथिलीमे, आओर देश इन भारतके नहि नेपालोके छै। तऽ आब जेना मधुबनी जिलाके 5टा नाटक छै, दरभंगाके 4टा नाटक छै, तऽ आब एहि सब नाटकके छोट छोट पॉकेटमे एक एक पंचायतमे हम चाहबै जे एकर रिपीट्स होइ, फेस्टिवल होइ, 3 दिनक 4 दिनक, ओहिठुमका स्थानीय लोक करथि, तऽ एकटा मैथिली रङ्गमञ्च बहुत बेसी मतलब एखन जे मौका छै, सोसाइटी थोड़ेक सपोर्ट करै तऽ हमसब एहि मैथिली रङ्गमञ्चके जे पूरा दुनिआमे जेना गिनीज बुकमे लिखेलैए तहिना जन जन तक पहुँचै। आओर बचलै देखैके बात, तऽ हम कोशिश करब जे सेप्टेम्बरसँ पहिले राजनगरमे इएह सब नाटक अवश्य दिखाबी। बहुत बहुत धन्यवाद। बहुत नीक बात कहलथि हेँ जे Guinness book of world record एकटा नहि बल्कि एकर पाछाँ बहुतो रास रिकॉर्ड आइ एतऽ एहि 5 दिनके कार्यक्रममे महोत्सवमे बनि कऽ जा रहल छै। कियाकि जे ओ बतेलथि हेँ कि सखी बहिनपा द्वारा पुरुषके भूमिका महिला सब निभेलथि हेँ, आओर जे पहिलेके परिदृश्य रहैत छलै जतऽ पुरुष महिलाके रोल खेलाइ छलथि, तऽ ई हमसब एकटा नवका चीज देख रहल छी। आओर आगू आशा करैत छी जे मैथिलीके हरेक चीज, मैथिली लेल जे जुड़ल छथि, जे जे चीज छै मैथिलीसँ जुड़ल, ओकरा हमसब अहिना आगू बढ़ैत देखबै आओर डेगे डेगे अहिना हमसब आगू बढ़ैत रहब। नमस्कार, धन्यवाद।